आय रे। हाँ सरदार। अपन यूट्यूब के एखन कोना छो बता से। ए सरदार नहीं था छो, दर्शके भगवान छी। एकदम छियै भगवान। 5 मिलियन व्यूज। हाँ। ओकर बाद 1.5 मिलियन लगभग सब्सक्राइबर। हफ्ते हफ्ता भागै छै। लेकिन देखी टिकटॉक वाला सबके रुबाब जे देखबी त लागतो बाप रे बाप, लेकिन ई नहीं बुझै छै जे उ छियै प्रोडक्ट कतौका चाइना के, जे डुप्लीकेट प्रोडक्ट के निर्माण करै छै। ओहि खातिर कहै छियौ यो भी टिकटॉकर यूट्यूबर से पंगा नहीं ला सकै छै। हाँ चलो। ए, अपना सबके ई टिकटॉकर एते बड़का स्टार छियै जकरा 16 मिलियन लाइक आबै छै। आ यूट्यूबर सब अपना सबके धमकाबै रहै। चलू फरिया लेबै सब। चलू फरिया लेबै। चल, चल फरिया लेबै। जकरा से फरिया पड़तै फरिया। ए चला। हाँ सरदार। सब कोन जंगल झाड़ी में? ए, ई जंगल झाड़ी में रहै छै सरदार, ई खोपारी में, ए। चोरी के माल कते दिन तक टिकते सरदार? यूट्यूब से चोरी करे छै और टिकटॉक बनबै छै। एकदम सही बात। की अरुण जी? ना ना बाप एकदम सही। बिल्कुल सही की। अच्छा सुने में एलैया जे तू सब अपन साइड वाला गाम के ओकरा थ्रेटिंग देलही, सुने में आयल हमरा। हाँ सरदार। अच्छा तो ओकरा सब संगे फरिया लेबै। आ बतियाबे ता करू सरदार। कहैत रहिए बे फरियाबे तो कहले या। अरे टेम्पू लाल तोहर केना छौ खबर? हमर ठीके छै। यूट्यूब में नीक व्यूअर्स पाबि रहल छै कि नहि टेम्पू लाल? बहुत नीक सरदार। बहुत बढ़िया रोल कर रहल छै। अच्छा बहुत बढ़िया बहुत बढ़िया। रुंदी जी जी ट्रेंडिंग में छै कि नहि एकोटा वीडियो? एकदम की दौड़ दौड़ ये दौड़ दौड़ नहीं। चलू बढ़िया बात छै, सब छियै दर्शक भगवान छियै अपन सबके। जय भगवान। चल चल चल। तो जनावरे ने लगैया। की कोन जनावर है रे सरदार? यूट्यूब वाला से कहियो फरियाबा सकबा अहाँ सब? चला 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 छोड़। के छी तू? हम सब TikTok star, TikTok star. TikTok star छी हम सब। टिकटॉक स्टार? हाँ टिकटॉक स्टार। TikTok star. टक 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 टक। सुन तू सब, तोरा सब जेहन स्टार के ना हम सब जे छै ना प्रोडक्ट करै छियै। ई टिकटॉक पिकटॉक में तू सब की बुझै छियै? मुन्नी बदनाम हुई, डार्लिंग तेरे लिए मुन्नी बदनाम हुई। चुप चुप। 6.2 बिलियन डेस्पासिटो सॉन्ग यूट्यूब के इतिहास में या दुनिया का 7 बिलियन से जमा पॉपुलेशन, लेकिन 6.7 बिलियन से व्यू यूट्यूब पर। तू देखा यूट्यूब, यूट्यूब जगह व्यू देखा टिकटॉक पर। स्टार जना काहे रहै छै स्टार जकरा 30 सेकंड के वीडियो एते फेमस होइ छै, एते फेमस होइ छै जकरा 24 मिलियन। ककरा बदौलत? उ यूट्यूबर्स के बदौलत सरदार। किया कि यूट्यूब के गीत ला के तू सब काम करी। उएह तऽ टिकटॉक नहि हेतै तऽ यूट्यूब कोना चलतै? नहीं चलते नहीं चलते। मुंह फटफट करै छै खाली। एना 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 बनल रहै छै, कॉपी करै छी लोक। लोक के कॉपी करै छी। कलाकार देखा रे चला। बता रे गोलुआ एकरा यूट्यूब के बारे में। रे सुन 12-12 घंटा में साला 6.7 मिलियन व्यूज आबैया, 1.5 लाख जते सब्सक्राइबर आबैया 12-12 घंटा में, आ तू सब बात करै छी। यूट्यूब के बिना टिकटॉक अधूरा, बाप छियौ यूट्यूब अधूरा, बेटा नालायक टिकटॉक। की बतबियौ तोरा सबके, हम सब छियौ तोहर प्यारा। बता एकरा। आवाज नीचा के आगवे, आवाज नीचा के आगवे टिकटॉक वाला स्टार से। पहला बाप की बेटा? पहले बाप बाप यूट्यूब के बाप टिकटॉक के बेटा। नहीं रहलै यौ। पहला बेटा तब बाप। सुन तोरा बताबै सिला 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 सुन पहिला सिला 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 की करै छी हैं? चौक स्टार एक छौ सत्ता के गीला करै छी सिला सिला सुनो पहिले आयल छी बात बुझै ला कि स्प्रिंग ढीला करे ला आयल छियै तऽ समाज स्प्रिंग ढीला कर देबो फेर गीत बनबै छी हम सब तऽ बना के खाली खाली डिंग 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 खाली डिंग बताबै छै चला मुन्ना बदनाम हुआ बानर सब ए बानर ज्ञान छी की कोना बानर जकाँ कहै छी पहिले गप सुन यहाँ बानर के एक्टिंग पर तो दुनिया परेशान छै हमरा पास ये लाइक कमेंट अच्छा करे खातिर। अच्छा ठीक सरदार ई सब की कहै छै सरदार सरदार चुप ए चाइना का प्रोडक्ट छै टिकटॉक ओहि टिकटॉक पर तू कूदै छी चाइना डुप्लीकेट सामान बनबै वाला कंपनी चाइना छी ओकरे कंपनी छै ई लगै टिकटॉक छै की सरदार के ई लगै छै की जे आवाजे से दबदबा देतै आय सरदार आय रमती जी सरदार एकरा के समझाओ समझ लिया ए, बेसी हल्ला करबा तू सब टक्कर की कहै छै सब रे देखो एकर सबके हालत ओकर सरदार कहाँ छै ओकर सरदार पर गेलै सरदार के लागिया आइकॉन दिमाग गोल पर छोड़ दे चल एम्बुलेंस बजा का एकरा सबटा का हॉस्पिटल में भर्ना कर दही।